लड़तै। गाँव घरमे इएह करतै तऽ लोक कहबे करतै। कनिया, कथी करै छी? अङ्गना बाहरै छी? इहो तऽ अङ्गनामे तऽ लगले है सौंसे। आब की करबै, असगरुआ छियै तऽ गेल रहियै धान झाड़ै लए खेतमे, अयलियै धान झाड़ि कऽ तऽ आब घर बाहर करबै सभे। अच्छा। की कहू ने? कहब की से कहू। की? देखियौ, 9 महीना पेटमे राखलकै बुढ़िया, आँय, मंगला बौआके। पढ़ा लिखा कऽ जवान केलकै। आँय? हँ हँ। आ आब जे देखै छियै जे ओकरा जे मारै छियै दुनू आदमी मिल कऽ, अहाँ जे मारितियै तऽ एगो अथी होइतै जे कहितै पुतोहुए मारै छै, आ ओहो जे मारै छै से ई नीक लगैया? अहूँके बाल बच्चा होत कि नहि, कि एहने रहबै? से कहू पहिले, हम एहने रहबै? ना। आँय, कि सबके एक समय अबै छै। सही बात। आँय? हमर तऽ बेटा अयतै जनमैते, हमसब डंटा लऽ कऽ मारै छी सासुके। हमर बेटा जनमैते कुल्हाड़ी लऽ कऽ अयतै पंगै लए। आ भऽ सकै छै तऽ हमर बेटा तऽ पाछू कऽ जनमतै तऽ बुझतै नहि बुझतै जे हमर बाप माय की कर्म केलकै, नहि केलकै। बुझतै नहि बुझतै, लेकिन मारतै। ई कहियो सिखा भगवान के देथिन। दिया हमरा, हम सिखेबै या नहि इहे सिखेबै, लेकिन सिखा मारत। देथिन। बुझलियै? जे बौआ रे, ओना कऽ जे तोहर चूड़ै माय बाप छियै से एहन नीक काम कर्म नहि करै छी। केलकौ। तू बुझलियै? माय बाप के आब एना करिया। हम सिखेबै या नहि सिखेबै, लेकिन देखले लोक देखै छै, सिखले लोक सीखै छै। बुझलियै? हम अपना लए की झपबै से कहू ने पहिले। हम नहि झपबै, हम करबै तऽ हमरो हेतै। किया नहि हेतै? नीक जकाँ नहि करबै तऽ नीक कर्म कयल से लोकके हेबे नहि करै छै। खराब कर्म कयल कतऽ से लोकके नीक होतै? हमरा लए बुझलियै? टेंशन नहि लेथिन, एखन हमर धरती पर एबो नहि कैलक। हँ, धरती पर नहि एलै। हम तऽ औतै धरती भगवान करे 17 टा हुए आ पकड़ कऽ चूड़ा बढ़िया कऽ नहि। हँ, हँ। बुझलियै? आब जा। हँ, तऽ जेबे करब। अहाँ तऽ मार भात मांगे लगली हन, कला लेकिन दालि। संस्कार के जे हीन करै छियै गाँव घर के, से लोक हीन नहि करऽ दे। 10टा अहाँ सब समाज आओत। अहाँ हमरा सब से बेसी बेसी। घंटी बुढ़वा आयल छलै, ओकरा अहाँ मारि खा कऽ लै भगा छियै। देलियै। ओ खा लै छियै आ देखै लए जाइ खा लै छियै। छियै। नहि? अंगने अंगने। ओ अंगने अंगने अहाँ सब बेसी। हरदी अहाँ तऽ पड़लै, घरे में बैसल बैसल सौंसे दिया नेस दै छियै, से बड़ नीक करै छियै। नून पड़लै आ दालि पड़लै आ चाउर पड़लै। कोनो आँय? धोचवा धोचिनिया कहै। अच्छा, चोपड़ा में तोरा से घरिया नहीं तऽ धरती पर कोई नहि छै। के तोरा गिरा देलकौ, तकरो धिक्कार छै, बुझलिही? झरका के देबै। जकरा झरकेबही सेहो झरका देतौ, से तोरा छोड़। किया नहि कहलौ लबर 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 लबर? घटिया बुढ़बा बुझै छी। किछु बुझाइ पड़ै जे मार छै। के विदा केलियै, धोती खाली मार, तू मारबिही, तू मारबिही, तू मार, तू मार, तू मार, तू मार, मार, जाने के खाना से मार खा दे छै, बैठा के कनी, भाग के भाग, निर्लज्ज जाने रहो जो अहाँ आगे, हाँ? दस आदमी का, दस आदमी तू छै, हमरा आगे तू छै, भिखारी तऽ तू छै, सब कुछ तू छै, तोरा से मार के भीख मांगे, हमरा संगे हाथ नहि छौ, कनी टोला पर निकालि के देखियै, सरकार के तो बढ़िया से बुझलियै, जे केहन होइ छै से बिरानी करे आबै छै। टोला पर के सौंसे गाँव हम घूमै छियै, चाहनी नहीं देखै छी काहे ना कोनो मौगी मर्दाबा के हमरा से टकराइला, तकरा हम चेला जकाँ ने चीरऽ लगलियै तऽ फेर कथी, आ चूल्ही में धनकाबऽ लगलियै तऽ फेर कथी। देखे तऽ ई जरूर बुढ़िया मौगी अंगना से गेल हन। ई सौंसे दुनिया लुत्ती लार लखन रे बोंगा पोता घंटिया के काज छै। ई टटीबा सौंसे गाँव आगि नेसलक हन। एकरा तऽ हम छोड़ि देलियै, टटीबा के तोड़ि दितियै रहे गत्तर गत्तर। आबै छै मर्दबा तऽ कहै छै, तकर बाद फरियाल जेतै। हे भगवान। जाके ए मंगला, सुन सुन, इधर आ। तोरा उचित बुझाय ह की? दुनू प्राणी मिल के जे अपना माय के मारे छी, तोरा केहन, मतलब की अपना मन में की हो? तऽ की करिए, ओकरा आरती उतारिए कि पूजा करिए? केहनो तो माय हो, ओकरा मारबी? माय है तऽ माय हमरे है कि ओकरो? हमरा भाइयों के माय है। तोर भाई हियां हो? तऽ नहीं है तऽ किया नहीं लऽ गेलै? तोरा से तऽ जिंदगी अच्छा भर तोर के भाई है। जिंदगी भर के ओ साटा हम गछने छै बुढ़िया के। पैसा नहि दूटा पठबै? बेटा दूटा बेटा पैदा केलकै तऽ ओहो करते, हमहूँ करबै। जते तू करै लेकिन छै, ओहो जहिया से करे। गेलै तहिया से हम कऽ रहल छियै। ओहो करे है, कुछो पैसा नहि पठबै करे। है। तू ई बुझै तोरा छी हमर तोरा घर के हाल? पता तू जनै छी, तू जनै छी हमर घर के हाल? तोरा एहि दुआरे नहि पता चले तऽ तू बुझे कि हमर छोटका भाई है नहीं। एहन बात नहीं है। अगर एते ओकरा ममता है, माया लगे है, तो लऽ जाओ तो। तो भाई के बुला ले, फोन तू कर। फोन कही ने। हम किया तू करियै? तू हमरा तोर टोकरा भाई ना? तू हमरा कहे वाला के? कहे वाला वाला की? गाँव का आदमी छु, गाँव कह के ने। आदमी तऽ गाँव के आदमी, तू फोन करी, हमरा भाई के लऽ जेतै हमरा माय के। तो हमरा किया कहै छै? हमरा जे तोहर मन भाई हेतै हो, से तू है। कही, हम हम नहि मारबै कहबौ। पिटबै, अपन तू अपन टेटर देख, निहार। मार भी पिटबी तऽ हमर चुप नहि बैठू, बुझल तू कि अपन नहि? टेटर निहार तू पहिले, ठीक छै? हम नहि ठीक छी? अपने चोर छिनार छै, तू ठीक छै? तू नहि चोर छिनार छै? हम तऽ छेबै छी, हम बियाह केने छी, लेकिन तू दोसरा अभी के तक कुमार दूसरे पर छै से हो। ने आँय? दोसरा के बाप रे, एते जबरदस्त! चाचा, चाचा। हाँ। की भेल? की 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 भेल? की भेल अहाँके? हकबै छियै? ओ मंगला नहि छौ? हँ हँ। मंगला दू भाय। हाँ दू भाई एकटा तऽ बाहर रहै छै बाहर रहै छै हाँ आ ई सबटा सम्पत्ति एकरा लग छै आ मंगला ला आ से जे मायके दशा करै छौ बौआ हमरा पता चललो गेलियै ओकरा कनियासँ शनिचरीसँ बाप रे बा उठा उठा पटकल को बौआ एको दशा बाकी एते बदमाश है आह, हाँ? अरे हमरो एक दिन मिलल है मंगला बुझलियै हम ओकरा संग हमरो उल्टा सीधा समझावे लगल हाँ तऽ तोरा एकर तऽ- उठा के सार के नहि पटकल भेलौ हमरा भेट आब जे होतै ने हाँ। कंठ पकड़ के रे उठा के हमरा नहि गड़ि पटकल देबै गरइ भेलौ माछ नहि रे तोरा। रे तू तऽ हाथी जकाँ देखऽ मे एकटा लम्बा छै हम तऽ बूढ़ भेलहुँ आब भेट होतै ने रगड़ि देबै ओकरा सरिया के छोड़िए बुझलियै? नहि। छोड़बै नहि आ हमरा मारलक रे ओकरा ओकरा पूरा गाम के बैसा देबै हाँ, बैठाउ ओकरा। रे पूरा गाम के बैसा देबै ओकरा बड़ी महंगा पड़तै, वहाँ एकदम भात महंगा हाँ। पड़तै ठीक है जाओ नहीं मानबी बात अरे बाप रे बाप जुल्म ओ कर सुना हाँ की एक तऽ देखक हाँ पहले तू छोरा बोल। मंगला है हाँ एक तऽ ई दू भाई है एगो कते शरीर आ ई छोरा एहन अपनो खराब ओकर बहुओ खराब मायके मारे है वएह बात हम कहलिए जे गांव समाज में एना करै छी बड़ा गलत बात है ओहि लए हमरा पर चढ़ि गेल गाड़ी बात देलक हन कहलिए सुधरि जो नहीं तऽ हमसब मिल के तोरा सजा देबू चढ़ि गेल वएह जाइ छलियै हम और तो हइये एहन की कहियो बाप रे बाप जुल्म कर ई घंटी का ने ह हाँ। गेल छल घर पर समझावे ला सनेश्री के मतलब ओकरा घर बाजी के हाँ। से मारि पीट के ओकरा अंगना से आब भगा बताब देलकै। ल कते ओकरो जुल्म- मारलकै कते मतलब कते के हाँ? मारते हुआ धोती तोती लेटाइते जैसे भाले में कते बढ़िया भगल हन हकमै छलै हन देखा एते जुल्म करऽ, आइए हम मुखिया जी के कंप्लेन कर छियै एकरे बात कहाँ देखा। जाके? मैं भूखो लागल हो प्यासो लागल हो बाप रे बाप पहिले हमरा स्वागत कर दे तकर बाद तोरा देब रोटी खाइ ला। भूख लग गेल होत ने भूख लग गेल होत ने ले ले रोटी खा कूद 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 खा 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 ले कूद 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 खा खा उठ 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 खा कूद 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 खा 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 ले कूद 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 नहीं खा ले खा ले कते दिन से भूखायल छी प्यासो लग गेल होतै ले नहीं खेबही ले ना खो ना खो ना ले ना खो ना खेबही कि नहीं खेबही एते मानै छियो तू हमर माय छै हम तोहर बेटा छियो एते मानै छियो कि हमर माय के भूख लागलै तऽ हम रोटी खिया दै छी आ सेहो बुढ़िया नहि खाइ खो ना खो ले खो ना खो ना खो ना खो ना खो ना ले खो नहीं खेबही नहीं खेबही तऽ कुकुर के हम खिया देबै नहीं तऽ बिलाइ के खिया देबै देखी की करबही हम अहाँके तकने फिरै छलहुँ सौंसे। हमरा अहाँ कथी ला ताकब आँय? हमरा कथी ला ताकब ई करिकवा जे है हमर रास्ता में घेर के की कहै छै रे छोरा तू एना ना करै छी ही तू माय के मारै छी एना होतो ओना होतो जे करिका जकरा अपने 72 गो छै उएह ला तऽ चोरा हम अहाँके उचक्का तकने सब। फिरै छलियै घंटिया जे छै बौहक पोता हाँ जकरा अपने सौंसे दुनिया के लोग दूसै छै जे बौह के अथी चढ़ के मारि मारै छै हाँ आ से बौहक पोता से तऽ हमरा मारामारी उठा बजर अंगना में भऽ गेलै मारला ने बढ़िया से हाँ, आ मारलियै आ तकर बाद जे छै चुगली काकी हाँ। ओ बाप रे बाप जेना कि बुझा छोकरा अंगना के खिस्सा ओकरा तऽ दांत तोड़ देती आगे के जे जवान है जे बूढ़ लगते चुगली काकी जे या हाँ गारि तऽ गारि धऽ लेलक हमर ठोठी बुझू तऽ हम तऽ डर से नहि ओकरा से लड़ली तऽ तू हमरा किया ने फोन केला तोरा हमरा फोन करे के चाही ने लड़ते लड़ते चलि गेलै हम गेलियै अहाँके खोजै तू लए तऽ छोड़ि देलही हम रहितियै तऽ ईटा से ओकरा दांत तोड़ देतियै जे जवान लगे जे बूढ़ लगते थोथिया लगते अच्छा सुनू ई सब छोड़ू एहि हथनिया के पहिले सब साफ खत्म करू एकरे लाइक के एते दुख होइ छै इहे सबटा के जड़ि हो एकरा जता बुढ़वा गेलै है ने आ तैयो ओकरा नाम से सिंदूर लगबे है एकरा हमेशा हमेशा खाली उठाइए दै छी उठाइए दियौ ना पकड़ टांगनी चपने रह